दर्शक वृंद नमस्कार। कोरोना विशेष में करै छी। एहि कार्यक्रम में निरंतर विभिन्न सरोकार वाला निकाय सब संग बातचीत करैत आबि। आइ के श्रृंखला में प्रदेश 2 के सामाजिक विकास राज्य मंत्री अभिराम शर्मा तहिना समाज सेवी वैद्यनाथ शाह उपस्थित छै। दुनू गोटे के स्वागत करै छी। धन्यवाद। धन्यवाद। शुरुआत मंत्री जी से करऽ चाहब। मंत्री जी, अखन जे जाहि हिसाब से काज सब भऽ रहल छै, कोरोना रोकथाम आ नियंत्रण के जाहि हिसाब से काज सब भऽ रहल छै प्रदेश 2 में, ओहिसँ अपने सब खुद संतुष्ट छियै? अब देखियौ अजय जी, प्रदेश 2 के मात्र नहीं, ई तो विश्वव्यापी महामारी है और विश्व में भेला के बावजूद अपना नेपाल में भी है, नेपाल के जोरे जोरे अपना प्रदेश भीतर में भी है। हमरा लगे जे प्रदेश 2 के बात करबै तो हमर सबके जे साधन स्रोत है, जे अवस्था है, वही बमोजिम से हम सब काम आगा बढ़ाने छी, वही बमोजिम हम सब काम आगा कर रहल छी। जहां तक संतुष्ट असंतुष्ट के विषय है, तो अब संतुष्ट तो तब होवे जे पीड़ित पक्ष है या जे कोरोना संक्रमित लोग है या जे क्वारंटाइन में रहल लोग है, हुनकर भावना के अनुसार से हम सब अक्षरशः अगर सब मांग के संबोधन आ सब भाव के संबोधन कर देबै तब संतुष्टि होते। परंतु हमरा सब लग जे साधन स्रोत है, वही साधन स्रोत से जे होए वाला चीज है वही बमोजिम हम सब संतुष्ट छी। मतलब अपने ई कहि रहल छियै जे अनुसार साधन स्रोत है ओहि अनुसार काज कऽ रहल छी। जी जी। लेकिन आरोप तऽ विभिन्न किसिम के लागैत आयल छै ने कि प्रदेश सरकार पैसा बांटऽ के काज के लिए पैसा खर्च केलकै बहुत, लेकिन उपलब्धि या ओहि अनुसार के व्यवस्थापन नहि कऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, कतौ ने कतौ चूक छै, लापरवाही छै। अब देखियौ, हम कहे की चाहली कि हम की कहली कि ई विश्वव्यापी रूप में फैलल महामारी है, अपना देश में भी फैलल महामारी है। अब प्रदेश 2 के मात्र पैसा बांटे वाला बात के बात नहीं करू, हम कहे छी कि प्रदेश सरकार के ओर से अब शुरू में जलेश्वर अस्पताल और बारा अस्पताल के कोविड अस्पताल के रूप में ही आगे बढ़ायल गेलै। अब मात्र हम सब वही जने, चाहे उ लहान के बात होते, चाहे कहे के मतलब बर्दीवास के बात होते, चाहे अन्य जितने भी जिला अस्पताल है, वो सब जगह हम सब कहे के अभी कोविड के इलाज के लागी, आइसोलेशन के लागी रकम पठायल अवस्था में है। मात्र उतने नहीं, प्रदेश के जो वर्तमान अवस्था देख के, चाहे वो पोखरिया के बात अहाँ करियो तब, चाहे अहाँ कथी कहै छी भारदा के बात करियो तब, चाहे धनुषा में एगो जिला अस्पताल के कंसेप्ट के बात करियो तब, सरकार के ओर से इस सब जगह सकारात्मक ढंग से विषय वस्तु आगा बढ़ल गई। हाँ, हम की कहली कि आवश्यकता बहुत भऽ सकैया, इच्छा अनंत भऽ सकैया, मगर हमरा सब लग जे साधन स्रोत है ओहि साधन स्रोत के हम सब प्रयोग कर रहल छी। मतलब कोनो किसिम के कमी कमजोरी नहीं भऽ रहल छै से- कमी नहीं, कमी कमजोरी तो बहुत। हम की कहली कि जे संतुष्ट तो तब होबे जब क्वारंटाइन में रहल लोग, आइसोलेशन में रहल लोग और जे कहे मतलब पॉजिटिव जे रोगी है हुनकर सबके भाव अनुसार के अगर हम सब कुछ संबोधन करे सकलिए तब संतुष्ट होबे। परंतु हम कहे चाहली कि हमरा लग जे साधन स्रोत है, सरकार के पास जे साधन स्रोत है, उ साधन स्रोत के जे परिचालन जे ढंग से भऽ रहल है, तो हम कह चाहे छी एहि पर नेपाल के भीतर में 7 गो प्रदेश है, अन्य प्रदेश के जरा यहाँ कंपेरिजन करके देखियो तो स्वाभाविक ढंग से प्रदेश 2 के काम करे के पोजीशन और क्या लोग सहभागिता के बात करबे तो अच्छा दिखाई देते, अच्छा दिखाई जाए से कहल जाए छै। बैद्यनाथ जी, अपने सब प्रतिक्रिया लेब चाहब कि आन प्रदेश के तुलना में प्रदेश 2 सरकार नीक से काज कर रहल छै, से मंत्री जी के कथन छै। देखल जाओ की है कि ई कोरोना वायरस कोविड 19 के जे अभी जे समस्या है वास्तविक में ई नेपाल नहीं रह गया, वास्तविक में पूरा दुनिया में है और बड़ा बड़ा देश अमेरिका, इंडिया, रूस, इटली, ओहि जगह सब पर है जोन जगह पर अहाँ के अत्यधिक स्वास्थ्य के टेक्निकल कहबै तऽ पूरा सबसे टॉप लेवल में छै और ओहू जगह अत्यधिक समस्या उत्पन्न भेलै। तऽ तेनाहिते अब जे अपन अपन जगह के तऽ अपन अपन बात छै। हमर सबके जे नेपाल मानि लेल जाओ जे अपन छोट जगह छै, एहिठामन हमर सबके स्वास्थ्य के भी बहुत कमजोरी छै। देखै छी कनिका सा कुछो एहिठामन होइ छै तऽ सीधे जे है से प्रदेश नंबर 2 के हम बात कहि रहल छी अपने के सर, हल्का सा कुछ होइ छै तऽ सीधा एहिठाम से भेज दै दरभंगा, आ जनकपुर से मान लो चाहे वीरगंज से भेज देलक काठमांडू लहा, मतलब जनकपुर धाम में और अगल बगल प्रदेश नंबर में हम देखै 2 नंबर में ओहन इलाज पहिलहु नहीं होइ छलै, जगह जगह भेज दै छलियै। अब आउ अपने जैसे कोरोना वायरस के पर प्रदेश नंबर 2 में सबसे ज्यादा अत्यधिक जो है से अपने कोरोना वायरस पॉजिटिव जो निकल रही है, कारण है कि इंडिया से जे भी आदमी मान लीजिए चाइना से तो बंद भ गेलै, प्लेन वगैरह आ नहीं रहल छै, आ रहल छै इंडिया से, इंडिया से भी आ रहल छै अधिकतर जो है प्रदेश नंबर 2 के बॉर्डर से आ रहल छै। तो ई स्थिति जे आइ 1 महीना 50 गो 60 गो पर रही अटकल मान लेल जाओ पॉजिटिव, कुछ भी नहीं बुझाए, प्रदेशो सरकार सब अपन तरीका से जते कैले रहे निभैत रहे, लेकिन ई नहीं पता चललै कि ई 50 गो से 200 400 500 1000 भ जेतै मान लिअ। एगो समस्या ई रहे। दोसर बात की है कि हम सब सामाजिक स्तर के काम करे वाला आदमी 11 गते से लॉकडाउन चालू भेलै, हम सब 13 गते से काम करी, काल्हि हम 60 दिन तक लगातार काम केलिए। अपने के 20 गो इंटरव्यू में हमहूँ बजल छियै कि प्रदेश सरकार के जे है से 1000 2000 नहीं लाख 2 लाख आदमी अब आबे के संभावना है हमरा के प्रदेश 2 में। कैलाकि अभी तो इंडिया के आदमी आ रहा है, अब अहाँ के विदेश के आदमी सब भी पहुंचती मान ले जाओ, तो अभी तो एते एक बैग जे भ गेलै, अभी करीब करीब मान ले 2000 में पुरि गेलै। हम 5 दिन पहले इंटरव्यू देले रहियै, जहिया 400 कि 500 रहै, हम कहले रही कि 5-7 दिन के अंदर में 1000 2000 भ जाए, भ गेलै। अब समस्या कतऽ अपने के उत्पन्न भ रहल है, क्वारंटीन जहाँ जहाँ बनेले छै ओहिठामन अक्सर जे है से कहे के आ बात अबै छै कि एहिठाम के खाना नहीं ठीक छै, एहिठाम के सफाई नहीं ठीक छै। मान लेल जाओ जेना हॉस्पिटल प्रादेशिक अस्पताल भ गेलै, ओहि प्रादेशिक अस्पताल में 4-5 बरस से खुद ही हमहूँ ओहिमे लागल छी, सर सफाई से लगे बहुत चीज ओहिमे हम काम करबेलियै। तऽ की है कि बारम्बार हमहूँ आग्रह करैत रहै छियै, हमसब सामाजिक स्तर से जनकपुर धाम के समाज से लऽ कऽ कुछ करके आइ 3000 घर में हम राहत पहुंचा चुकल छियै और बहुत किस्म के हम काम केलियै। लेकिन प्रदेश सरकार जहाँ पर एहि के लागी अलग से 68 करोड़ बजट छुटिया के आयल छै, हरेक संस्था हरेक बैंक पैसा भी देल गेल यऽ। हम ई आग्रह हरेक समय इंटरव्यू में करैत रहै छियै कि मानव जाति जिंदा रहतै ओहिके बाद ने हम कथू विकास करबै। अभी कोरोना वायरस के एते बड़का समस्या चलि रहल है कि हरेक आदमी आतंकित भऽ गेल छै। एहिमे जे भी पॉजिटिव होइ छै उनका सबके जे है से हिम्मत बढ़ाबऽ के जरूरी छै, सरकार से लऽ कऽ समाज से लऽ कऽ उनका यदि क्वारेंटाइन करै छी अपने सब तऽ उनका लागी नीक जे है से खाना के व्यवस्था करियौ। एहिके तऽ इलाज नहि, अमेरिका में भी नहीं, कहिबे करै छी, अपने सबके न्यूज सब सुनै छियै, इलाज नहीं छै, एकर एगो हिम्मत बढ़ाबऽ के छै, यूनिटी पावर बढ़ाबऽ के छै। तऽ बारम्बार अब काल्हि के घटना देखल जाओ, गोपाल धर्मशाला से भी आयल रही कि हड़ताल पर बैठ गेलै, हम सीडीओ साहब से भी बात गेलै, कहलथिन कि रिपोर्ट जे है से आबऽ में लेट भऽ रहल है, रिपोर्ट आबिते उनका घरे जाइ छै। अब इंडिया से देखल जाओ प्रत्येक दिन 500 1000 2000 के मात्रा में लोग आ रहा है। क्वारंटाइन के नाम पर कहबै तऽ जनकपुर धाम जेहन जगह में 50 गो होइके चाही मान लेल जाओ, जेकि 2 गो 3 गो है, और आबऽ वाला समय में यदि 10-20 हजार भऽ सके, कोनो बड़का बात नहीं कि नहीं होती सर, जोन हिसाब से रेशियो बढ़ि रहल है 10,000 पूरे में भी टाइम नहीं लगते, कैला 100-200 डेली बढ़ि रहल है। तऽ अब की कि 2 महीना तऽ बीत चुकल छै, 2 महीना बीतला के बाद भी हरेक जगह से एहि चीज के बारे में आदमी सबसे खबर अबैत रहै छै क्वारंटाइन में कनी व्यवस्था खराब है कह करके, है ना। तो हम सब तो अभी आम जनता में लागल छियै, गरीब असहाय ठेला चलावे वाला रिक्शा चलावे वाला के हम राहत पहुंचबेलियै, बहुत किस्म के काम सब कर रहल छी। लेकिन सरकार के द्वारा एगो चीज बतायल जाओ, सबसे बड़का दुखद बात की हो रहल है, अब एहिठाम चेको कराबे जा रहल है, एहिठाम कहि दै छै निगेटिव, काठमांडू जाइ छै तऽ कहि दै पॉजिटिव, अब तक कहि दै पॉजिटिव तऽ कभी ओतऽ भए जाइ छै निगेटिव, 3 बेर 4 बेर मशीन बदलि चुकल छै। तऽ की है, अब ई काम तऽ आम जनता भूते नहीं होते, सामाजिक लोग भूते नहीं होते, ई तऽ मंत्री जी सब जे बैठल छथिन प्रदेश नंबर 2 में मुख्यमंत्री मंत्री जी जी जेना कि बैनाथ जी कहि रहल छै कि समस्या सब तऽ बहुत किसिम के समस्या छै, खाय पिए के सामान के समस्या छै, नीक से खाय पिए के कथी खेबै से उपलब्ध नहि होइ छै, नहि क्वारंटाइन के अवस्था ओहने छै, नीक से खाय नहि पाबै छै, क्वारंटाइन सब रहै छै हुनका सबके तऽ पोषण खाना चाही, नहि सामाजिक अभियंता सब किया आगा एतै। अखन तऽ की देखल गेलै प्रदेश सरकार बैसल जगह लगै छै, सामाजिक अभियंता सब अपन खिया रहल छै, एहनो अवस्था सब देखल गेलैए। प्रदेश प्रादेशिक अस्पताले के बात कयल जाय तऽ ओहो तऽ प्रदेश सरकार की बनि सकल के, फेर एकटा दोसर संगठन के खोजलकै कि अहाँ खिया दियौ हम पैसा देबै, एहन किसिम के बात सब किया आबि रहल छै, मतलब मैनेज ठीक से किया नहि कऽ पाबि रहल छै प्रदेश दू सरकार। अब देखियो अजय जी, हम एहि देश में 3 तरह के सरकार संचालन में है, स्थानीय सरकार, प्रदेश सरकार और संघीय सरकार, तीनों तरह के संचालन में है। प्रदेश सरकार अपना नियंत्रण में डोंगली के क्वारंटाइन के संचालन कर रहा है। आइसोलेशन या हॉस्पिटल जे प्रदेश के मातहत के हॉस्पिटल है ओहि जगह संचालन कर रहल है। एहिठमन सुगम है, कहनाइ एकदम सुगम है। प्रदेश के सरकार के बनला मोटा मोटी 3 वर्ष भेल, मोटा मोटी 3 वर्ष में अब जिला अस्पताल से हमरा सबके 1 वर्ष अगाडि हमरा सबके जिम्मा में मिलल, प्रादेशिक अस्पताल 2 वर्ष अगाडि हमरा सबके जिम्मा में मिलल, और 2 गो और अस्पताल जे हमरा सबके जिम्मा में रहे, राजविराज और नारायणी अस्पताल, वो पुनः संघीय सरकार लग फिरता चलि गेल। हम की कहली कि हमरा सब लग साधन स्रोत है, साँचे के कनाइ तो बहुत चीज आवश्यक है, होहुक चाही, खाना एकदम निमन से मिलक चाही, तो स्थानीय तह क्वारेंटाइन संचालन कर रहल है, प्रदेश सरकार अपना नियंत्रण पर गोंगली में क्वारेंटाइन संचालन कर रहल है। आवश्यकता बहुत चीज भेला के बावजूद साधन स्रोत के बात करे पड़तै। देश के तीनों तह के सरकार के भूमिका महत्वपूर्ण होते। हम कहै छी एते बड़ा चुनौती, देश के दोसर नंबर जनसंख्या के प्रदेश, प्रदेश नंबर 2 है, और वही हमन संघीय सरकार के भूमिका की है के बारे में हम छलफल करबै कि नहीं करबै, संघीय सरकार कोन ढंग से हमन सहयोग कर रहे छलफल करबै कि नहीं करबै। बैजनाथ जी 68 करोड़ रुपया के बात करने, हम सब 50 वेंटिलेटर के प्रक्रिया आगा बढ़ेने छियै, पीसीआर मशीन के संचालन में ले लिया। स्वाभाविक ढंग से विगत के दिन में जे संरचना नहीं रहे उस संरचना बनावे के बात करै छी, उ इंस्ट्रूमेंट खरीद के बात के लिए। और ई तऽ कोनो कहि के महामारी एहन चीज है जे कहि के नहीं अबै छै, ताहि कारण से ई आ गेलै। एकरा हमरा सबके जे साधन स्रोत है ओहि साधन स्रोत के प्रयोग करके हमरा लगैया कि अन्य प्रदेश के बनिस्पत प्रदेश 2 के सरकार एहिके अच्छा ढंग से, खास करके इलाज के संदर्भ में अच्छा ढंग से काम कर रहल है। राहत के संदर्भ में या खाना पानी के संदर्भ में छोटा वॉल्यूम के शुरू में पालिका के 10 लाख, गांव पालिका के 10 लाख, नगर पालिका के 15 लाख, उप महानगर के 20 लाख, महानगर के 25 लाख के दर से पठायल गेलै। पुनः 2 करोड़ के दर से प्रत्येक जिला में भी सपोर्ट कयल गेलै जे गाँव गाँव में राहत के पुंगायल जाए। अब एहिठाम सारा चुनौती, एक इलाज के चुनौती, दोसर अस्पताल व्यवस्थापन के चुनौती, तेसर खाना के चुनौती, चौथा क्वारेंटाइन के चुनौती। अहाँ बुझैत होबै हम सब स्थानीय सरकार जरे समन्वय में छियै। अभी क्वारेंटाइन प्रत्येक जिला के बात करू, हम खास करके अभी महोत्तरी के बात करै छी, हम कहले अभी महोत्तरी में बैठल छी, ताहि कारण से महोत्तरी जिला में 3200 से बेसी लोग काल्हि के रिपोर्ट के हिसाब से क्वारेंटाइन में रहल अवस्था में है। अब प्रत्येक नगर पालिका एगो क्वारेंटाइन संचालन केने, 2 गो केने, 3 गो केने। गांव लेवल पर जे ढंग से अपना सबके पहिनका जे कहै छलै छुआछूत जैसन कंसेप्ट गांव घर में अहाँ जेबै क्वारेंटाइन संचालन कराबै तऽ ओहिके एगो विरोध अबै छै, आरडीटी पॉजिटिव अबै छै तऽ क्वारेंटाइन में विरोध होए लगै छै, पीसीआर पॉजिटिव के तऽ बाते छोड़ू। ताहि कारण से ई सब चुनौती है और हमरा सब लग जे पोजिशन है ओहि ढंग से हमसब सेटल करे के बाद संघीय सरकार से भी बात कर, संघीय सरकार के जे ढंग से हमरा सबके सहयोग करे के चाही, जे हमर आबादी है, जे हमर जनसंख्या है, जे के चैलेंज है, संघीय सरकार जी संघीय सरकार से सहयोग करे के चाही रहल छी। तीनू तह के समन्वय होय के चाही, तीनू तह के सहयोग होय के चाही, तीनू तह के देखो तीनू तह के सरकार के काम करनाइ जरूरी है। लेकिन हम कहै छी, लेकिन प्रदेश सरकार जे ई सब पैसा खर्च केलकै या तो उ देखाइ कहाँ छै क्वारेंटाइन में? हम कहै छी प्रदेश सरकार जे पैसा खर्च केलकै, अजय जी, अजय जी जे प्रदेश सरकार पैसा खर्च केलकै या अहाँके ई बुझल कि प्रदेश सरकार कोन कोन चीज में खर्च केलकै। प्रदेश सरकार तो अस्पताल बना रहल है, वेंटिलेटर खरीद के रहल है, पीसीआर मशीन खरीद के रहल है, हमरा तो इंस्ट्रूमेंटे में पैसा जा रहल है। हमरा सबके मास्क बांटे में या छोटा छोटा चीज करे में बहुत पैसा खर्च भेल से अवस्था नहीं है। हमरा सबके जे औजार उपकरण खरीद करके ओहि में पैसा गेल, और जब तक वो अहाँके व्यवस्थित नहीं होय तो ओहिमे अहाँके पैसा जायत। बाहरी ढंग से पैसा 68 करोड़ रुपया खर्च निर्णय भेलै, विनियोजन भेलै, मगर कोन चीज के लागू भेलै कि एहि प्रदेश के भीतर में 50 गो वेंटिलेटर संचालन करे के है, एहि प्रदेश के भीतर में तीनू का जे बड़का अस्पताल है ओहिमे पीसीआर मशीन संचालन करे के है। काहे संचालन भेलै एहि जे पीसीआर मशीन काहे संचालन भेलै त आन प्रदेश में खर्च संचालन भए छै, बाकी के देखियौ ना, हां प्रदेश नंबर 2 के छोड़ के बाकी के देखियौ सब पीसीआर मशीन चलै छै, प्रदेश 2 में किया नहीं चले? अभी अजय जी अहाँके हम जानकारी दे रहे जे प्रदेश 2 के तीनों अस्पताल में 3 जगह, जनकपुर, राजविराज और वीरगंज, तीनों जगह पीसीआर मशीन संचालन में। तो विलम्ब किया भेलै? हमरा कहे के मतलब दू बेर जनकपुर में दुनू बेर बिगाड़ल गेलै, फेर पीसीआर मशीन लेल ओहू में विलम्ब भेलै। अहाँ पहाड़ के जिला देखियौ और प्रदेश 2 के इतर के जिला में देखियौ, कतौ पीसीआर बिगड़ल नहीं एलै। कतौ पीसीआर के कोनो समस्या नहि लै। हम नहि कहली, हम कहली प्रदेश दू में आबै छै, हमरा ई चेक करक चाही, ऊ चेक करक चाही। अहाँ लग जे हस्तांतरण भेल, अहाँ लग जे हस्तांतरण भेल ओकरा हमसब प्रयोग में लेली। हमसब अभी मशीन खरीद के लिए, हमसब जनकपुर और राजविराज के लागे मशीन खरीद के लिए, ऊ मशीन अभी का एकदम प्रोसेस में आगा बढ़ रहा है। ऊ कहे के मतलब चेक जांच प्रक्रिया में आगा बढ़ रहा है, ओकर कोनो निगेटिव अप्रोच के बात नहीं अली है। ताहि कारण से हमरा सब लग जे सामान पर्याप्त भेल रहे जे ओहि के हमसब संचालन में लग। हम इहे कहली ना नहीं त ई चीज सब प्रदेश दुइये में किया होय छै। हमरा कहके मतलब ई छै मंत्री जी, संघीय सरकार के नियम प्रदेश दू के ऊपर देखियो, संघीय पैसा खर्च करै छै सरकार के दृष्टिकोण, संघीय सरकार के दृष्टिकोण प्रदेश दू के ऊपर बहुत अच्छा नहीं भेला कारण से मात्र पीसीआर मशीन के बात नहीं, अहाँ बीटीएम के बात करबै, पीपीई के बात करबै या आरडीटी के बात करबै, सब जगह जे लेवल में हमर 54 लाख आबादी से बेसी के प्रदेश सब तो वही प्रदेश में जे एवज के हमरा मिलक चाही वही एवज के रकम नहीं मिलल है। बहुत चीज के बाउंडेड है। हम सब जे प्रक्रिया आगा बढ़ बहुत जगह समर्थन खोजे के आवश्यकता है। ताहि कारण बैना जी प्रदेश में क्या होइ छै? प्रदेश दू बाहे के कोनो प्रदेश में देखियो, प्रदेश दू बाहे के कोनो प्रदेश में देखियो, कर्णाली प्रदेश में 25 जना जे संक्रमित छै, 26 जना संक्रमित छै, लेकिन 2000 भीटीएम भेजल जाइ छै। प्रदेश दू में जमा 1000 भीटीएम अबै छै। एके दिन के बात कर रहल छी हम, ई एकटा उदाहरण मात्र हम कहि रहल छियै। प्रदेश दुइये में केला ई होइ छै। आन ठाउँ में मशीन आरटीपीसीआर मशीन कंटिन्यू चलऽ लगै छै, एक बेर ओके होइ छै चलऽ लगै छै, लेकिन प्रदेश दू में दू बेर बिगड़ै छै, तकर बाद फेर नया आनै छै ओहो विलम्ब होइ छै। नहि तऽ एहन किसिम के समस्या किया होइ छै प्रदेश दुइये में किया एना एना? देखल जाओ अजय सर, हम अभी कनी देर पहले सबसे पहले यह कहलिया कि हम किनको मंत्री जी के या प्रदेश नंबर 2 के हम शिकायत करे के भी बात नहीं कर रहा छी। कैलाकि तो अभी जे समय चल रहा है एमे एक दोसर के छीटा कसी नहीं कऽ कऽ लड़े के बात हो रहा कि हम सब केना लड़ी। हम पहले कहलिए कि सबसे ज्यादा प्रभावित हमर सबके प्रदेश नंबर 2 है। हरेक जगह से बॉर्डर से प्रदेश नंबर 2 से तो छिड़ी छै। मान लेल जाओ एहिठाम सरकारी स्तर से प्रशासन से उनका सबके ला करके क्वारेंटाइन भी करे छै जे भी होइ छै। और दोसर बात कि जगह जगह से भी जे छिड़ रहल है ओहि कारण से हमर प्रदेश नंबर 2 हमर सबके अत्यधिक जोखिम में गेलै। ताहिके बाद ई सब शुरू से हम सब कर रहल छी। वएह तऽ ताजुब के विषय बात के छै। अब ओहिठाम मान लू मशीन लगाबऽ के तऽ सामाजिक लोग तऽ नहीं जाके लगाबे, ओ तऽ हम सब तऽ सरकारे के खोज में मान ले प्रदेश नंबर 2 के सरकार जतऽ के जैसे स्थानीय सरकार मेयर साहब क्वारेंटाइन के बढ़िया से व्यवस्था कर दो। अब बारम्बार बारम्बार हम देखे छियै हम सब सामाजिक स्तर से जान जोखिम में डाल के हम सब 60 दिन से बाजार में लागल के लागल छियै कोनो न कोनो तरीका से काज में। और ओहि के बाद भी कोई सरकारी स्तर के अभी 1100 रुपया हम सब नहीं लेले छियै। समाज से हम सब काज कर रहल छियै, लेकिन जोन चीज के लागी यदि बजट अबै छै, यदि उ चीज यदि क्वारेंटाइन में यदि 10 को 20 को 50 को 100 यदि ओहिठाम मान लेल जाओ आदमी रहि रहल में तऽ बढ़ियो आदमी सब है ने, कोनो खरापे लोग तऽ नहीं छै मान लेल जाओ ओहिठाम तऽ हरेक आदमी हमरो जाय पड़ सकै छै, अपनहु के पड़ सकै छै। तऽ ओहिठाम जे जाइ छियै ओहिठाम हुनका तऽ एक तक मनोबल बढ़ाबऽ के सबसे बड़का जरूरी छै हरेक आदमी के। दोसर बात खाना और ओहिठाम सफा सुथरा रहना और यूनिटी पावर बढ़ावा के लागी जे जे चीज जरूरी पड़े छै मान लेल जाओ वो चीज उनका जो है खिलाना बहुत ज्यादा। खाना के विषय अपने के लिए तो मंत्री जी से ई पूछऽ चाहबै कि खाना के विषय ई बहुत विकराल समस्या अपन प्रदेश दू में देखल जाइ छै। एक दिस जे सब गरीब छै, निमुखा छै, जे सब असहाय छै, उनका सबके तऽ राहत के बात अपना अहाँ सब तऽ कहि रहल छी, दू दू राहत वितरण भेलै, की भेलै नहि भेलै, कते के पहुँचलै नहि पहुँचलै, यावत विषय सब छै, एकर हिसाब किताब बाद में हेबे करतै। लेकिन अखनका करेंट एकटा जे समस्या देखल जाइ छै, जे सब क्वारेंटाइन में छै हिनका सबके खाय के नीक सब प्रबंध किया नहि भेलै? ई केकरा माथा पर छै? प्रदेश दू भाग प्रदेश दू जिम्मेवारी लेतै या नहि लेतै, कि छोड़ि देने छै स्थानीय तह कि अहाँ सब जे करके से करू? हम की कहली कि 3 तरह के सरकार भूमिका कर रहल है। प्रदेश सरकार भी भूमिका करै छै, संघीय सरकार भी भूमिका करै छै, स्थानीय सरकार भी भूमिका करै छै। प्रदेश सरकार गंगोली में क्वारेंटाइन संचालन कर रहल है, स्थानीय सरकार अपना अपना पालिका में संचालन कर रहल है। हम की कहली देखी जे बात हम अपना ला कहली उहे बात स्थानीय सरकार के लागी भी होते, जे साधन स्रोत है। अब यहाँ देखली ना बजट अले है, अभी बजट अले है, नगर पालिका सब तो सब नगर पालिका है, सब जगह के जनसंख्या है, ओकर बजट के वॉल्यूम की छलै उ देखला के बाद अहाँके बुझात जे नगर पालिका के जे साधन स्रोत है ओहि साधन स्रोत बमोजिम के रहलै। हाँ, और जो विभिन्न किस्म के क्वारेंटाइन समय डिमांड भी आ रहा है बमोजिम खाना के चाही। सरकार के ओर से जे जनता के लागी जे पोषण युक्त खाना है ओहि बमोजिम के व्यवस्थापन होय के चाही। कमी कमजोरी होइत होतै या नहीं होइत होतै ई बात हम नहीं कहक चाहे छी। हमरा लगे स्वाभाविक ढंग से जब जे ढंग के फ्लो बढ़ि रहल है महामारी के, जे संख्या हमरा सबके बढ़ि रहल है, तो स्वाभाविक ढंग से कमी कमजोरी होतै। हम बतबै छी, हम 50 बेड के आइसोलेशन के बाद जलेश्वर हॉस्पिटल में कहने छियै। आइ के मिति में हमरा लगे 400 स्वैब संकलन होके गेलै, 50 के बेड के संख्या कंप्लीट भ चुकल है। आइ के और हमरा लगे 10 गो पॉजिटिव चलि रहलै चाहे 20 गो पॉजिटिव चलि रहलै, तो ओकरे लागी चुनौती हो जतै। तो स्वाभाविक ढंग से की है कि एहि बात के जे साधन स्रोत के बात हम केहनो करबै तो आइ हम सब की कहली कि सरकार के जिम्मेवारी है और पब्लिक के भी जिम्मेवारी है, जनता के भी जिम्मेवारी है जे केना करके हम सपोर्ट करबै अपना जगह से। जनता के भी जिम्मेवारी जे केना करके सपोर्ट करबै। हमरा लगैया खाना में स्वाभाविक ढंग से कहीं न कहीं कमी कमजोरी जे ढंग से दबाव बढ़ि रहल है तो होइत होतै, परंतु एकरा सुधारे के प्रयास ओकरा समन्वय हमसब स्वास्थ्य कार्यालय मार्फत परिपत्र भी करबेलियै सब जगह कि क्वारेंटाइन अच्छा से व्यवस्थित होय, क्वारेंटाइन के जे मापन विधि है ओहि विधि के बमोजिम होय, खाना पोषण युक्त होय, ई काम कर रहल छी। मगर हम की कहली जे अभी 150 आदमी रहे छै, आब केना ने केना 1 घंटा के भीतर में ओहिठमा 250 आदमी चलि अबै छै और 150 आदमी के खाना बाकल है, जो 100 आदमी प्लस हो जाइ छै, तो ओहिठाम की होइ छै कि 250 आदमी तो ई कहल व्यवस्थापन जा करे के सके लागी। मंत्री जी की प्रदेश दू सरकार सोचना ही नहीं रहे एहन किस्म के विकराल अवस्था एतै। 50 देखियो कोई नहीं सोचने रहे, 50 प्रदेश दू के आइसोलेशन सरकार के नहीं। तब बनेलिए, ओ तब ना, ना, बनेलिए, हम की कहलिए कि तक जे अनुसार के तैयारी रहे ओतबे एतै से अपने के सोच पहले रहे, लेकिन आब एका ना, एकरा एना भेलै कि हमरा सब लग जे साधन स्रोत रहे, हम ई बात बारम्बार उठा रहल छी, हमरा सब लग जे साधन स्रोत रहे ओहि बमोजिम हम सब विषय आगा बढ़ाने रहिए। हम शुरू में की कहली कि जलेश्वर और 12 हॉस्पिटल के मात्र बनायल गेलै कोविड इलाज के लागी। अब आइ के मिति में मात्र जलेश्वर और 12 ने जते जिला अस्पताल सबके कयल गेलै, प्रादेशिक अस्पताल के कयल गेलै, नारायणी हॉस्पिटल के कयल गेल छलै, अभी भने ओकर ओ जे एगो एगो विवाद के अवस्था है, सप्तरी के कयल गेलै और पालिका लेवल के जे भी अस्पताल सब है ओकरा के भी कोनो उ चीज करे कयल जा रहल है। बैना जी, जेनाकि मंत्री जी कहि रहल छै साधन हमरा सब लग ठीक ततबे काज कर पाबि रहल छी, कतौ ने कतौ केंद्र सरकार उदासीन छै। केंद्र सरकार जाहि हिसाबसँ सहयोग करैके छलै केंद्र सरकारसँ ओहि अनुसार के सहयोग नहि कऽ रहल छै से कहि रहल छै। कतौ ने कतौ एकटा ई देखल गेलै कि हरेक बेर जकाँ केंद्र सरकार पर आरोप लगाओल जा रहल छै कि केंद्र सरकार काज करऽ नहि दऽ रहल छै कोनो ने कोनो बहाना मे। अपने के केना लगैया? अपने विभिन्न ठाम में जाइ छी, विभिन्न ठाम में काज कऽ रहल छियै, समाज सेवा काज कऽ रहल छियै, अपने के वएह लगै छै केंद्र सरकार कतौ ने कतौ प्रदेश सरकार के काज करऽ नहि दऽ रहल छै? देखल जाओ सर, एहिमे की है कि सबसे बड़का विडम्बना कहियौ कि अब मधेश पर जे है से बारम्बार जे भी पहले से तऽ विभेद या जे भी होइ छलैया अबै छलै, आंदोलन भेलै, प्रदेश नंबर हरेक जगह सरकार अपने के लोकल में बनलै, ताहिके बाद में एहिठाम लोकल स्तर पर भी सरकार बनलै, 3 तरह से कहै छलै ठीक छै, 20-25 साल हमसब एके तरह सरकार देखली, लेकिन अखन तक जे है से जे भी अब एहिठाम छै एहिठाम के समाज एहिठाम के जनता तऽ प्रदेश लग पहुँचतै पहिले मानि लेल जाओ, एहिठाम सबसे पहिले तऽ नगर पालिका लग पहुँचतै मानि लेल जाओ। एहि कोरोना वायरस में कोविड-19 में हम अहाँके करीब करीब 2 दिन के बाद 13वां दिन 13 गते से ही हम लागल छी, तऽ बहुत चीज हम मंत्रियो जी सबसे भी बात, मुख्यमंत्रियो जी से हमरा कते बार बात भेल रहे, विजय मंत्री जी से भी बात भेल रहे, और मेयर साहब सबसे, सी डी ओ साहब सबसे भी बात इस संबंधी में हम काज करै छी तऽ होइत रहै छै मानि लेल जाओ। तऽ हमर ई कहनाम है मानि लेल जाओ, बारम्बार हम बीसो हमरा बुझाइया हमरो इंटरव्यू भेल होती मानि लेल जाओ बीच में। हमर कहे के अर्थ ई बात के है कि 2020 साल अपने के अरबों रुपया बजट अथी दान देलखिन रतन टाटा, ई सब बोझले छै। 2020 साल कमाई के साल न है, जीवन जिए के साल है मनुष्य के लागी। हरेक 100 साल के बाद में बड़का महामारी अबै छै। हमर कहना में बात के जिंदगी भर तो सब आदमी कमेबे करती मान लेल जाओ, चाहे मान लेल जाओ समाज के लोग होए, चाहे समाज सेवी होए, चाहे सरकार होए, लेकिन अभी जे सबसे बड़का विकट मानुष जाते पर आयल छै मान लेल जाओ। और विडम्बना एहन है कि अब सरकार एक दोसर के जैसे कथी कहै छै, हम सब एनाहिते जे कहैत रहबै कि अजय जी निकला उ निकला, से नहीं। एहिमे जे है से हमर सबके एहिठाम के मान लो अभिभावक के रूप में कहबै तऽ प्रदेश नंबर 2 छै आ मेयरे साहब छै, ऊपर के सरकार के तऽ हमसब बाद में कहबै। मान लो कथू हमसब तऽ पहिले एहिठाम के जनता जे उनके सबके कहते। सबसे बड़का विडम्बना 2-3 गो चीज के है। हमसब आइ 1 महीना से भी हल्ला करते आबै छी, हमसब पावर तऽ कथू नहीं हमरा पहले कहलिए 3000 घर में राहत पहुंचा दिलिए, एते काम कैलिए, 10-10 हजार मास्क बटलिए, लेकिन एगो 95 मास्क पहने लाई रहे सरकार के पास होते होते हुए भी हमसब 2-4-10 मांग के जाए तो हमरा के नहीं मिले। खैर उ सब बात के बात, हमसब कंप्लेनो ज्यादा करे के पक्ष में नहीं छी, लेकिन मानव जाति पर अखंडता देखल जाओ। हम तो स्वीकार कैली कि प्रदेश नंबर 2 में सबसे जोखिम है, सबसे ज्यादा लोग आ रहा है, सबसे ज्यादा बजटो प्रदेश नंबर 2 के विशेष बजट आवे के चाहिए। जेना अपने के इंडिया सब में विशेष जहां पर समस्या पड़ी है तो ऊपर से केंद्र सरकार विशेष बजट दे, तेनाहिते हम आग्रह कर रही चाहबे वास्तविक में कि हमर सबके 2 नंबर प्रदेश के विशेष बजट दियौ, लेकिन नहियो दै छथिन। जे भी बजट छै सारा अभी समाज के काम, सामाजिक काम, कनिक सामाजिक विकास राज्य मंत्री छथिन, हमरा इनका कई बेर परिचय भेल छै, रास्ता में हम काज करैत रहलियै, बीचो में 15 दिन 1 महीना पहले रामचौक पर मिलैत रहलथिन जब हम लोग के नाश्ता पानी बांटित रही ओहि समय में। तो हम ये आग्रह कर रहे चाहबे, मान लिअ एगो क्वारेंटीन में 50 आदमी 75 आदमी रहे थे, उनका आदमी 700-800 रुपया के खाना रोज रोज दिल जाए, 500-700 खाना तो कते रुपया, 10,000-8,000 के रोज पड़ रहा है मान ले जाओ। तो हमर कहे के अर्थ बात के है जे भी बिनामी पॉजिटिव छै उनका हमर अहाँ सब जे है से हौसला बढ़ावे के लागी हर एक समय खाना से लेके अब देखा जाए विडम्बना देखियो, ओहि प्रादेशिक अस्पताल से हमरा फोन आयल रहे वीरेंद्र जी पत्रकार जी के, पानी हमरा ओतऽ भेजे पड़ल 10-20 कार्टून खाना। हमर कहना में बात के है अभी जे समय चल रही समय तो जिंदगी भर नहीं रहते, 10 दिन 1 महीना 2 महीना एहन विकट परिस्थिति रहते। हमर सब आदमी से आग्रह ये है, सरकार से भी आग्रह है कि कम से कम जते क्वारेंटाइन में लोग सब रहे छथिन, जते ओहिठाम हॉस्पिटल में आइसोलेशन सब रहे छथिन, उनका कम से कम जैसे नीक से नीक व्यवस्था कौन कते खा जेतनि, करोड़ 2 करोड़ 10 करोड़ खैथिन, मान लो मतलब 20 करोड़ खैथिन, ठीक है मंत्री जी के बात अलग है कि 68 करोड़ से मशीन सब किनल, सब चीज किनल, सब चीज होते हुए भी यदि खाना ही जे नीक से यदि नहीं मिलल जाए, मंत्री जी के कथन केहन एलै है, मंत्री जी कहि रहल छलथि कि हम सब तऽ इक्विपमेंट पे बहुते पैसा खर्च कऽ देलियै, मतलब कतौ ने कतौ ई कहि रहल छी कि और व्यवस्थापन के काज तऽ कर ही नहीं सकलियै, ओहिके लेल तऽ पैसे नहि भेलै, सएह ने मंत्री जी? हाँ, एहिमे ई हम कहऽ चाहलियै जे हम अहाँ बैजनाथ जी जे 68 करोड़ रकम के बात केलथिन तऽ ओ हम तऽ राशन में खर्च कऽ देलियै से बात नहि, हम ई कहऽ चाहने छलियै कि एहिमे जे इक्विपमेंट खरीद कयल गेलै, अन्य औजार उपकरण खरीद कयल गेलै और ओहिमे ओ खर्च भेलै, ताहि कारण छै कि ई जे जिला अस्पताल हमरा माथत में 1 वर्ष पहिने अलै, जनकपुर अस्पताल हमरा माथत में 2 वर्ष पहिने अलै, एहिसँ पहिने भी तऽ सरकार छलै, प्रदेश सरकार बनला 3 वर्ष भेलै और एहिसँ पहिने भी सरकार छलै और हमरा माथत में जिला अस्पताल 1 वर्ष पहिने अलै, प्रदेश प्रादेशिक अस्पताल 2 वर्ष पहिने अलै। तऽ कंपेरिजन करके अच्छा सपना देखक चाही, हम अहाँ अच्छा सपना देखू परंतु अपन साधन स्रोत देखब कि नहि देखब, ई बात हमर कहे के छलै कि हमरा लग जे साधन स्रोत है ओहिके हम प्रयोग कर रहल छी, जे साँचे के खाना निमन खिया देबक चाही, पोषण युक्त खाना मिलक चाही। हम की कहली कि 150 लोग अभी क्वारेंटाइन में और 100 लोग 1 घंटा के भीतर में चलि अबै छै, ओहि जे चुनौती होइ छै ताहि कारण से वएह कहलियै, ओहि चुनौती सामना करऽ के लेल प्रदेश सरकार लग स्रोत साधन छै कि नहि, अर्थ छै कि नहि। हमरा कहके मतलब ई भेलै जेना अपने कहलियै कि भौतिक संरचना नहि छलै प्रदेश 2 के, 1-2 साल पहिले अस्पताल सब प्रदेश के माथत एलै, तऽ आब तऽ एकरा सबके पहिले मतलब समृद्ध बनाबऽ पड़लै ने, अस्पताल सबके पूरा सुविधा। हम सब ओही में लागल छी, एहिमे अहाँ सब पैसा खर्च कऽ देलियै से अपने करि देलियै, लेकिन आब जे क्वारेंटाइन आब आइसोलेशन कोइ रहऽ एतै तऽ हुनका सबके खाय के लेल प्रबंध करऽ प्रदेश सरकार सक्षम नहि छै। प्रदेश सरकार के नियंत्रण में रहल, हम अजय जी प्रदेश सरकार के नियंत्रण में रहल जिला अस्पताल और या अन्य भी कोई प्राइवेट अस्पताल या संघीय सरकार के माथत के अस्पताल में जहां प्रदेश सरकार अपन पब्लिक के इलाज करवा रहा है, ओहि जे आइसोलेशन के व्यवस्था केने है, ओहि जो हम सब समग्र विषय में केना के अच्छा से अच्छा का मतलब पोषण युक्त खाना मिलते, हुनकर का बास के अच्छा से व्यवस्थापन होते, बेड के अच्छा से व्यवस्थापन होते, तो सारा चीज के लागी प्रदेश सरकार हरेक ठाव से उपरा नहीं उभर रहल है। हम की कहले कि आज से 10 दिन पहले के पोजीशन और आज के पोजीशन फर्क है, ओहि से 20 दिन पहले के पोजीशन फर्क है। एकरा की है कि हमरा अहाँ के सबसे बड़ा कमजोरी है कि सुगा जैसन रेट लेने रहे छी, सुगा जैसन रेट नहीं रहे छी प्रदेश 2 के सरकार है ना, प्रदेश 2 के सरकार है ना। हम कहै छी आइ से 2 महीना पहिने के जिला अस्पताल के पोजीशन आइ से 2 महीना पहिने के प्रादेशिक अस्पताल के पोजीशन और अभी के प्रादेशिक अस्पताल के पोजीशन, अभी प्रदेश 2 के भूमिका के पोजीशन सच्चे के फर्क है। एकरा की है कि हाँ शुरू में एक रंग के त्रुटि भेलै, हम सब जेहने जेहने काम करे जबै त त्रुटि जे आ रहल है ओ फाइंडिंग में रहल है। बैनाथ जी कहलकै, एक गोटे पत्रकार ओतऽ छलै आइसोलेशन में, पत्रकार पहिले फोन केलकै बैनाथ जी के, तो सहयोग केलकै। हम जानै छी वीरेंद्र रमन जी के बात कहलन, हम जानै छी जाले तक कोनो चीज हम कहै छी मर ओही वीरेंद्र रमन जी के रिकवरी हो गेलै न। हम की कहली कि वही वीरेंद्र रमन जी के रिकवरी भेलै 14 दिन के बाद, तो वही रमन के अस्पताल में तब फूल माला लगा के उनका विदाई वारी कयल गेलै ना। तो वएह कह रहल छी आज से हम ई आंदोलन बिना आंदोलन बिना संघर्ष के ने प्रदेश सरकार तो सुने न रहल छै। अगर ओइ जे नहीं ते नहीं ना ओइ के लागि आंदोलन करे के जरूरी है, ना ओइ के लागि संघर्ष करे के जरूरी है, नहीं नहीं आंदोलन करे के जरूरी है, संघर्ष करे के जरूरी है। हमरा सब ले जेने जेने साधन स्रोत जुट रहल है, हम सब जेने जेने मानू ना एहि जे अभी आवश्यकता है एहि प्रदेश के भीतर कम से कम 20,000 VTM और हमरा लग VTM के संख्या 1,000 है। अहाँ आंदोलन करबै तैयो चाहे संघर्ष करबै तैयो हमरा लग प्राप्त होतै, हम जब खरीद करबै ओहिके बादे देबे सकबै। अहाँके तऽ बाजार के भी अवस्था बुझे पड़त, सरकार के भी अवस्था बुझे पड़त। एहिठामन अभी प्रत्येक जिला में 2,000 से बेसी लोग के VTM के नहीं आवश्यक है, आ RDT भर पर्दो नहीं है। ई सब चुनौती है, ताहि कारण से हम सब जे ढंग से सीख रहल छी, हमरा सब लग जे साधन स्रोत है ओहिमे हम एकदम गौरव के साथ कहब कि कोरोना महामारी में प्रदेश 2 के सरकार एकदम संवेदनशील और गंभीर भ के आगा बढ़ि रहल है। और अहाँ कंपेरिजन करो अन्य प्रदेश के 7 गो प्रदेश जरे, अन्य 6 गो प्रदेश जरे, अंत में रिजल्ट देखू ओहि के दबाव और हमर अहाँ के दबाव और काम दिखाई देते। साधन में बहुत पैसा खर्च भेलै से अपने कह रहल छी, स्वाभाविक छै मेडिकल इक्विपमेंट खरीद में खर्च भेल होते ने, एहि सब में खर्च भेल होते, भौतिक संरचना निर्माण में खर्च भेल होते, आइसोलेशन बेड बनावे, क्वारेंटाइन बनावे खर्च भेल होते, से अपने कहि रहल छी। जखन व्यवहार के बात अबै छै, जखन अखनका बात करी तऽ क्वारेंटाइन सब तऽ स्थापना कयल गेल छै, लेकिन जखन ओ जे ककरो पॉजिटिव देखल जाइ छै तऽ ओहि जगह जे स्वास्थ्यकर्मी रहै छै सेहो भागि जाइ छै, ओ जे सुरक्षाकर्मी रहै छै सेहो भागि जाइ छै। प्रदेश सरकार के जो बात कयल जाय तऽ प्रदेश सरकार कहै छै बहुत पैसा खर्च के लिए, स्रोत साधन के व्यवस्थापन के लिए, जेनाकि मंत्री जी अपने जेना कहि रहल छलियै कि स्वास्थ्य सामग्री खरीद में, इक्विपमेंट खरीद में बहुत खर्च भेलै, बहुत पैसा खर्च भेलै, से अपने कहि रहल छी। जखन ग्राउंड लेवल में देखल जाइ छै, जतऽ क्वारेंटाइन निर्माण कयल गेल छै, जतऽ आइसोलेशन छै, ओहि ठाउँ सबमे देखल जाइ छै स्वास्थ्यकर्मी लग जे किसिम के सामग्री सब होके के चाही ओ नहि देखल जाइ छै। एकर प्रमाण ई छै कि कतौ कोइ संक्रमित भेट जाइ छै कोनो क्वारेंटाइन में, ओ जे चेक जाँच होइ छै, ओ जे संक्रमित अगर भेट जाइ छै तऽ ओहि जगहसँ स्वास्थ्यकर्मी भागि जाइ छै, ओहि जगहसँ सुरक्षा भागि जाइ छै। इवन सुरक्षाकर्मी के सेहो पैसा देल गेल छै प्रदेश सरकारसँ, किया तऽ इक्विपमेंट खरीद के लेल। तऽ की कारण सब भागि जाइ छै एहि विषय में जवाब देबऽ चाही, जवाब लेबऽ चाही। देखल जाओ। हाँ मंत्री जी सर जी। हाँ तो हम कहे चाहले कि देखियो 3 तरह के सरकार है। क्वारेंटाइन में स्थानीय तह संचालन, अधिकांश क्वारेंटाइन स्थानीय तह संचालन के रहल है, आइसोलेशन प्रदेश सरकार ही संचालन के रहल है। ई चुनौती नहीं है नहीं कहल जा सकिया, ई बहुत जगह देखल जा रहा है जे का मतलब किनका लोग रिक्स अपना आप के महसूस करे छै, परंतु अस्पताल सब में ई समस्या नहीं है। आइसोलेशन बनायल गेल है, ओकरा पूरा सुरक्षा के व्यवस्था कयल गेल है। एगो चीज देखियो कि सही सही बात के छलफल करे पड़ते, जेहने जेहने लोग के अवेयरनेस बढ़ रहा है, लोग ओहने ओहने बूस्टअप भ रहल है, ओहने ओहने बूस्टअप भ रहल है। लोग बुझे छले जे एना के खाली हम बात कर लेबै ओकरा लग चलि जेबै ओइसे कोरोना पकड़ लेते, ई सब अवेयरनेस के कमी छले। तऽ खास करके सामान्य तह के जे कर्मचारी सब छले, जेना मेस्टर टाइप के जे लोग सब छले ओहन तऽ भऽ गेलै। अब स्वास्थ्यकर्मी के जहाँ तक बात करबै तऽ ओ सब एकदम हमरा लगैया कि स्वाभाविक ढंग से अगर ईमानदारी साथ बात करे पड़े तऽ अपना सबके प्रदेश के भीतर में रहल या प्रदेश के माथत के अस्पताल में रहल स्वास्थ्यकर्मी सब एकदम अच्छा से काम कर रहल है। हाँ कमी कमजोरी होइत होते, कमी कमजोरी होइत होते, कभी कभी कहै छै सामग्री के अभाव होइत होते तऽ कनिका लेट होइत होते, परंतु अभी हमरा लगैया स्वास्थ्यकर्मी छोड़ के भागि गेलै जे हमर सबके माथत के ओ पोजीशन नहीं देखा देलकै। समस्या कहाँ है? क्वारंटाइन में समस्या है। क्वारंटाइन में 2 लेवल के टेस्ट के बात भ रहल है, एक वीटीएम और दोसर आरडीटी। यहाँ की है कि वीटीएम वाला के पॉजिटिव आ गेलै तो ओकरा आइसोलेशन में ल जाय के है। दोसर की आब आरडीटी पॉजिटिव चलल तो वही क्वारंटाइन में रहल लोग ही विरोध कर हॉस्पिटल में आइसोलेशन क्वारंटाइन सबके अवस्था जे देख रहल छी, जेना मंत्री जी कह रहल छी कि स्वास्थ्य सामग्री में बहुत पैसा खर्च के लिए, तो स्वास्थ्य सामग्री में खर्च कयल जाका देखल जाइ छै कि नहीं देखल जाइ छै? देखल जाओ अजय जी, जे स्वास्थ्यकर्मी सब छै, सुरक्षाकर्मी सब छै, हुनका सब ल इक्विपमेंट छै अपना सब बच लेल जे सुरक्षा कवच वास्तव में प्रयोग करै छै ओ सब, हुनका सबके ऊपर की है कि हम अपन प्रदेश नंबर 2 के कोनो बुरा या कोनो हिंसाई करे के पक्ष में हम नहीं छी। कैला हम अपन घर के हिंसाई ई सब नहीं क के हमर घर में जे कमी कमजोरी छै, कियाकि आबऽ वाला समय में ऐसे 20 गुना ज्यादा समस्या उत्पन्न होय वाला है कि तो हम ओहन नहीं छी कि हम एक दोसर के जैसे बिना मतलब के दोष दिखावे वाला काम हम नहीं करबे। रह गेलै अभी जे कमी कमजोरी छै, ई कमी कमजोरी दूर करे पड़ते, चाहे जोन हिसाब से करू, नहीं करबै तो आबऽ वाला समय में 10 दिन 5 दिन 20 दिन के बाद में एते भयावह स्थिति भऽ जेतै, सम्हारना मुश्किल छै। हमर कहे के मतलब है, हम मंत्री जी के ई नहीं कहि रहल छी कि हमर प्रदेश नंबर 2 नहीं काज केलखिन। हम पहले कहलियै प्रदेश नंबर 2 में अत्यधिक सबसे ज्यादा अभी अलिय कथी अतै, अब सैकड़ा के सैकड़ा जब इंडिया से ट्रेन प्लेन सब खुले जा रहा है, सबके सब अतै, ऐसे ज्यादा होते तो होते तो अब बजट जैसे भी कह ज्यादा बढ़ावे के काम, या लोकल स्तर में जे बैंक सब जे पैसा जे अपने अपने के डोनेशन जे दै छै मुख्यमंत्री जी के कोष में, मान लेल जाओ कि कोविड-19 के कोष में, ऐसे अपने के हम आग्रह कर चाहबै संपूर्ण प्रदेश नंबर 2 के मंत्री जी भी बैठल छथिन कि हम आइ से 5-10 दिन पहले से कहते आ रहा छी, 1-2 गो से नहीं होते, 50 गो 100 गो क्वारंटाइन के व्यवस्था जैसे अभी से लगा के राखऽ पड़त, नहीं तो की होते सारा के सारा आदमी होते घरे चल जेतै, पूरा गांव के गांव कर देते। आबऽ वाला समय में अभी एगो क्वारंटाइन में 50 गो 100 गो यदि आदमी रहे छै, अपना ही सबके न्यूज के मार्फत हम देखैत रहै छियै कि कहैत रहै छथिन खाना सही से, हम नहीं कहि रहल छी, ओ हमहूँ सब न्यूज देखै छियै, खाना ने सही से दे पबै छथिन, न चाय अबै छै, न फलाना अबै छै, कहै छै लोग। तऽ हमर ई कहनाम है कि अभी जते सकलखिन है कैलखिन है बढ़िया बात छै, लेकिन 5-10 दिन के अंदर में और भयावह स्थिति आवे वाला छै। अब आग्रह करबै योजना की छै जी, आपकी योजना की कि तैयारी ओहि अनुसार कयल कतौ ने कतौ मंत्री जी सेहो कहलखिन कि मतलब बढ़तै संक्रमित के संख्या एकाएक बढ़तै, जेना देखल गेल नेपाल में 2 महीना तक तऽ ओते नहि छलै कुछो, लेकिन 2 महीना बाद बढ़ि गेलै। स्वाभाविक छै प्रदेश सरकार के सेहो ई बात के मतलब एकटा आकलन नहि छलै, ओहि अनुसार के तैयारी नहि छलै, लेकिन आब प्रदेश सरकार के आब दूरदर्शिता देखा पड़तै मंत्री एकदम एकदम करबै, कैलाकि आब तऽ स्वाभाविक छै जेना बैनाथ जी कहि रहल छै आब तऽ गुणात्मक रूप से बढ़तै। आब एकर लेल की योजना प्लानिंग आब की छै अहाँ सबके? अब देखियो अजय जी, हमारा सबके हम की कहले कि जे हम सब सब इशू सबके पहचान कर चुकल छी, इशू पहचान भ गेला के बाद ओही लेवल पर ओही लेवल बढ़ावे के भी काम भ रहल। हम की कहले कि शुरू में 2 हॉस्पिटल के लिए, ओहिके बाद सब सब जिला हॉस्पिटल के लिए, ओहिके बाद नगरपालिका भीतर के हॉस्पिटल सबके भी करे जा रहल छी, पालिका भीतर के हॉस्पिटल सबके भी आइसोलेशन करे जा रहल छी। एकरा सकारात्मक ढंग से प्रयास भ रहल है। साँचे के एहि प्रदेश के ऊपर एक बहुत बड़ा प्रभाव पड़े के अवस्था है, कोविड के बहुत बड़ा प्रभाव पड़े के अवस्था है, वही बमोजिब हम सब आगा बढ़ रहा छी। देखियो सब आदमी के एहिमे सहयोग के जरूरी है, बिना सहयोग से ई संभव हो वाला नहीं है। ताहि कारण से हर जगह कहाँ कहाँ कयल जा सकिए आइसोलेशन, कहाँ कहाँ कयल जा सकिए क्वारंटाइन, ओहिमे प्रदेश सरकार ओकरा फाइंडिंग कर रहल है और ओ फाइंडिंग करके क्रमशः बढ़ा रहल है। जेना 2 गो से 8 जिला में भेले, 8 जिला से बर्दिवास में भेले, बर्दिवास से पिपरा के लागे प्रोजेक्ट अभी के लिए ओहने का मतलब दोसर जगह के प्रयास भ रहल है। जलेश्वर हॉस्पिटल में जे 50 बेड के आइसोलेशन ओकरा 200 बनावे के बात भ रहल है। एकरा हम सब बढ़ावे के लागे जे पूर्वाधार लगायत के जे इंस्ट्रूमेंट लगायत के जे सामग्री सब है ओकर व्यवस्थापन के प्रोसेस में लागल छै, क्रमशः ई बढ़ जेतै। जी मंत्री जी, आप जेना कि काल्हि तऽ प्रदेश सभा के बैठक से शुरू होबऽ जा रहल छै काल्हिसँ, तऽ बजट के जे बात होइ छै, जेना केंद्र सरकार स्वास्थ्य क्षेत्र के प्राथमिकता में राखि कऽ बजट आनलकै, प्रदेश सरकार के की छै योजना? एकदम बजट अभी तो हमारा सबके नीति नीति कार्यक्रम के ही विषय है। अब नीति कार्यक्रम पास भेला के बाद का मतलब बजट में हमसब जायब। एकदम एहि प्रदेश के भीतर में जे कोविड लगायत के अन्य भी का मतलब महामारी के बात आबि सकै छै, स्वास्थ्य के बात आबि सकै छै, एहि प्रदेश सरकार के ओर से जारी होय वाला बजट वक्तव्य में स्वास्थ्य महत्वपूर्ण केंद्र में रहते। जी, मतलब जे केंद्र सरकार से जे किस्म से बजट एले वएह किस्म से प्रदेश सरकार ओहि से फरक, ओहि से फरक, ओहि से भी प्रोग्रेसिव होके केंद्र सरकार से हमसब बहुत प्रोग्रेसिव छी। जी, ओहि से भी बहुत प्रोग्रेसिव होके हमसब आगा बढ़ल। बैजनाथ जी, अपने समाज से जी जी विभिन्न ठाम में जे सब पीड़ा में छै, जे सब समस्या में छै, हुनका सबके सहयोग करैत आबि रहल छी। प्रदेश 2 में की करऽ पड़लै प्रदेश 2 सरकार से कि समाज सेवी की क्यों नहीं खोजे सरकार? देखल जाओ, हम सब काज करै छी, हम सब काज करै छी वास्तविक में। अपना हमरा कोई कहले नहीं काज करलन, कोई मंत्री जी कहले छथिन न कोई मेयर साहब कहले छथिन न अहाँ कहले छी, कोई नहीं। हमरा इच्छा है, हम आइ करबो नहीं कैली, हम 10 बरस से काज करै छी। बुरा समस्या हम चाहैत रहै छी कि जनता के नहीं आबै ला, हम सामाजिक काम में हमरा नीक लगैए, हम कहि रहल छी। हमहूँ आइ तक जे भी काम कैली हमरा कोई कहलक नहीं, हम अपने मन से कहली। लेकिन वास्तविक में कहबै तऽ हमरा सबसे आइ तक कोई पूछबो नहीं करै छथिन ना, हम सब ओनाहितो हुनका सबके रिपोर्ट करैत रहै छियै कि एना एना है, लेकिन आइ तक कहियो पुछलबो नहीं कलथिन। तऽ अभी मंत्री जी से अभी बात हम सुनी छली, हम एगो चीज आग्रह कर लायक चाहबै जे जनकपुर के बारे में नहीं कहलथिन क्वारेंटाइन बनावेगा। ई क्वारेंटाइन के बात हम जनकपुर के कहले रही मंत्री कभी मुख्यमंत्री जी से भी हम बात कर रही। ओहिमे की बात भेल रहे कि ई नगर पालिका काम है, लेकिन हम आग्रह कर लायक चाहबै प्रदेश नंबर 2 से, सेंटर हमर सबके जनकपुर धाम है ना, कोई भी किस्म से तो आखिर जनकपुर धाम में अत्यधिक लोग भी ठनाबे के प्रयास होते ना। ठीक छै, नगर पालिका जे कर रहल छथिन उनको जे है से गुणस्तरीय करऽ के लायक छै। हम बारम्बार अपने के थ्रू कहते आबै छलियै। आइ एते जे घोंघाउज भऽ रहल है क्वारेंटाइन के लागी, हम 1 महीना पहिले से इंटरव्यू दैत रहै छियै कि क्वारेंटाइन में आखिर 10 लाख के बदला में 20 लाख खर्च कर दियौ ना। एकदम इंडिया सब में भी तो हम सब देख रहल छी ना कि होटल जेहन बना बना के उनका आगे राखल जाइ है, टॉप टॉप के खाना खियाल जाइ छै। तऽ हमर कहे के मतलब है अभी के जे मारामार चलि रहल है, एहिके लागि बदनामी 2 नंबर प्रदेश के जे भऽ रहल है, चाहे लोग कहि रहल है, चाहे भीतर से खाना दिखा रहल जा रहल है, तऽ हमर कहे के अर्थ बात के जहाँ पर एक आदमी पर भरि दिन में 500 रुपया खाना के चार्ज, वहाँ 200 बढ़ायल जाओ ना, 700 करू ना, 800 करू ना, ओकरा जे से कथी कहै छै एगो च्यवनप्राश दियौ ना आधा लीटर वाला, कथी 250 रुपया दाम पड़ै छै, 15 दिन 6 दिन में ले जाओ। तऽ हमर कहे फल फूल दे जाओ। हमर कहे के अर्थ ई बात के है, मंत्री जी से हम आग्रह करला चाहबै, उ सब बैठे छथिन मंत्रालय में, हमरा से खैर पूछपाछ करे, हमरा समाज से भी कोई मतलब नहीं कि हम देखै छियै, हमरा आगे अपना मन से काम करै छी ने, तऽ हमरा कोई कहबो नहीं करै छै, हमरा पूछते पूछपाछ हमरा के नहीं होइ, हम सब खुदे उनका से पूछपाछ करैत रही, सर एना एना करू कहि करके। तऽ हमर ई आग्रह है, अभी जे समय चलि रहल छै प्रदेश नंबर 2 के अभी मंत्री जी भी बैठल छथिन, हम आग्रह ही करला चाहबै जनकपुरो में बहुत बड़ा बड़ा एहिठाम धर्मशाला सब अभी और बचल है, बड़ा बड़ा स्कूल सब बचल है सरकारी, अहाँ ओहिमे एके गो में केना 300-400 के बेड के व्यवस्था करबै, कहीं पंखा ना हम कहे बात करी बाबा 200 पंखे लगा देबै तऽ कते रुपया लगतै, 20 लाख रुपया लगतै चाहे 5 लाख रुपया लगतै। तऽ हमर कहे के मतलब है अब आबे वाला समय में ई 50 से 2000 होय में 1 महीना लगलै मान लो, आ 2000 से कहै छी कि आंदोलन चलि आयल छी। मंत्री जी, जेना बैनाथ जी कहि रहल छी कि बेसिक जे चाही, मान लो कोई कोरोना संक्रमित छै या कोई आशंकित व्यक्ति छै या कोई क्वारेंटाइन में छै या कोई आइसोलेशन में छै, हुनका सबके तऽ एकटा अखन जे कोरोना के महामारी ई कहल जाइ छै कि इम्यूनिटी पावर अगर मजबूत रहे तऽ हुनका कोरोना लगबे नहि करतै, अगर केकरो लागल छै तऽ इम्यूनिटी पावर अगर बूस्टअप कयल जाय तऽ ठीक भऽ जेतै, ई कहल जाइ छै। तऽ एहन अवस्था देखल गेलै, जनकपुरे के बात करी तऽ कहल जाइ छै आब जे सब क्वारेंटाइन में छै हुनका सब तक नहा नहि पौने छै, नीक से खाना नहि खाना खा पाबि रहल छै, मतलब पोषण युक्त खाना के व्यवस्था कऽ दिअ पड़लै, रहऽ के नीक व्यवस्था कऽ दिअ पड़लै, नहि तऽ क्वारेंटाइन में किया जेतै, आइसोलेशन में किया जेतै। देखियौ मतलब एहि देश के योजना की छै अहाँ सबके जे बेसिक नीड्स छै? अब देखियौ अजय जी, एकरा हम एक ई हम अगो कहली कि सरकार के तरफ से जेहन इशू सब आब फाइंडिंग होए लागल है, कमी कमजोरी सब पहचान होए लागल है, क्रमशः एहिमे सुधार हो जा रहल है। बैजनाथ जी कहलन जनकपुर हम सबके सचिवे के टोली जाके कहाँ कयल जा सकैए, लक्ष्मीनिया में जनकपुर के कोन कोन स्कूल में कयल जा सकैए, एक हम सब इशू सबके पहचान कर चुकल छी। आब एक सेटलमेंट करे के जरूरी है और वो सेटलमेंट के क्रम में हम तो लागल छी। हाँ, कमी कमजोरी नहीं भेलो तो बात नहीं कहल जा सके, एकरा क्रमशः सुधार करके पर सरकार आगा बढ़ते। सरकार हम सब बात के जड़ एगो बात है कि सरकार ले जे साधन स्रोत है उ समग्र साधन स्रोत अपन प्रदेश के जनता के सुरक्षा के लागी, एहि महामारी से बचावे के लागी कोनो ढंग से पाछा नहीं हटते और सरकार वही ढंग से आगा बढ़ल अवस्था में है। एहिमे सब आदमी के सहयोग और सद्भाव के जरूरी है। सरकार के बारे में सकारात्मक बात भी कह दे पड़ले, हमरा सबके कमी कमजोरी के फीडबैक भी आवे पड़ले, और सामाजिक अभियंता हो चाहे राजनीतिक कर्मी हो चाहे अगुआ व्यक्ति सब हो, सब आदमी मिल के अगर एहि महामारी से लड़े के बात अगर हम अहाँ करबै तो स्वाभाविक ढंग से एकरा हम सब पराजित कर लेबै। और हम सरकार एकदम प्रतिबद्धता साथ सब कोई के सलाह सुझाव समग्र में ले आगा बढ़े के लागि एकदम प्रतिबद्ध। सरकार गंभीर है कि हमर प्रदेश के ऊपर कितने बड़ा चुनौती आवे वाला है, ओकरा हम केना के सेटल करब, एहि के लागि गंभीर है। और वो इशू पहचान इशू सबके का कहलहुँ केना के संबोधन कयल जाए ओहि हिसाब से आगा बढ़ि रहल है। आब जे बजट एतै तऽ एकटा होइ छै ने मुँह ताकै वाला बात कि आब केंद्र सरकार सहयोग करतै तऽ हमहूँ देबै, केंद्र सरकार ई करतै तऽ करबै, तेहन किसिम के अवस्था से मुक्ति पाबऽ पड़लै ने प्रदेश सरकार के। आब हम कहलियै अजय जी, अभी जे हम अहाँ हमरा अहाँके जे रनिंग बजट है, दुनिया में कहीं जे चीज नहीं है से नेपाल में होइ छै। 3 तरह के सरकार है, 13% बजट में सातों प्रदेश के प्रदेश चल रहा है, और 17% के बजट में स्थानीय सरकार और 70% केंद्र रहे। बात तो चाहे हम अहाँ जते करू, कहाँ पैसा कहाँ से, ठीक है, हम सब क्या अपन स्वार्जन के बात करब, हम सब अपन क्या रकम वृद्धि के बात करब, परंतु हमर जे पॉपुलेशन है, पॉपुलेशन के आधार में हमरा अंश चाही, वही हिसाब से हमरा बजट चाही। हम जे कह के मतलब रिमिटेंस बुझबै छी वही हिसाब से हमरा बजट चाही। एहि जब कहीं न कहीं कमजोरी है, हमरा सबके ओहि बमोजिम के नहीं मिल रहा है। करक तो चाही, अहाँके प्रदेश के सीलिंग कते, अहाँके प्रदेश के कुल बजट कते, और ई चुनौती कते बड़ा। अहाँ देखियौ न, दुनिया के एकदम स्वास्थ्य क्षेत्र के शक्तिशाली मुल्क इटली, जे स्वास्थ्य के लागी ओकर लोक कथी कहै छै नाम लेवे लेल करै छै, ओहि ठामन के ओ अवस्था हो गेलै। तऽ अहाँ हम अहाँ तऽ बहुत पीछा छी जी, हम अहाँ तऽ बहुत पीछा छी। जी, बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटे के। ल धन्यवाद। दर्शक वृन्द, ओ छलथि अभिराम शर्मा, सामाजिक विकास राज्य मंत्री प्रदेश नंबर 2 के, तहिना वैद्यनाथ शाह समाजसेवी, दुनू गोटे सब बातचीत करै छली जे अखन प्रदेश 2 में कोरोना रोकथाम आ नियंत्रण के प्रयास जे चलि रहल छै ओ केना के चलि रहल छै, विभिन्न किसिम के कमी कमजोरी सब सेहो देखल गेलैए। प्रदेश सरकार सेहो स्वीकार कऽ रहल छै कि किछु कमी कमजोरी रहलै शुरुआत के समय, लेकिन एकरा सुधारैत आब हमसब आगू बढ़ि रहल छी। आब के दिन में बहुत नीक व्यवस्था काज हमसब कऽ रहल छी, से प्रदेश सरकार के कथन रहलै। बेस, तऽ कोरोना विशेष सँ विदा लै छी। नमस्कार।